तिला संक्रांतिके शुभ अवसर पर हम मुरहीके लाइ बनबै छी। हम चुड़लाइ बनेने छी चूड़ावला, तऽ हम डालने छियै अपन चैनलपर, जाकऽ देख लिअ। आब हम एखन मुरहीके बना रहल छी, ओ बनेने छी चूड़ाके। आब ई गुड़के हम घमबै छी। पानि एहिमे देबै, कनिकेके पानि देबै, ज्यादा नहि देबै। आब गुड़ एहिमे घमि गेलै। एहिके पाक हम बना रहल छी। तऽ एहि गुड़के पाक केना बुझबै जेकि भऽ गेलै? तऽ एहिके ई हैत, एना उठा कऽ देखबै तऽ एहिमे ने सूत जेना निकलऽ लागत। सूत निकलऽ लागत तखन एकरा उतारब, नहि तऽ ओहिसँ पहिने नहि उतारब, तखन ओ नहि बनि पायत। आब ई बनि गेलै। आब हम एहिके उतारि देलियै। एहिमे मुरही दै छियै। एहिमे थोड़े थोड़े कऽ दैत रहबै मुरही आ मिलबैत रहबै। एहिमे जतेक मैचिंग आयत, ओहि हिसाबसँ मुरही देबै आ खूब ज्यादो नहि दऽ देबै, गुड़ कम नहि पड़ि जाय। एहिके मिलबैत रहबै आ थोड़े थोड़ेके मुरही एहिमे दैत रहबै। आब एहिमे आद धऽ दै छियै। ई मुरहीवला छै, एहिमे आओर चीज नहि देबै, खाली एहिमे आदे दै छियै। ई छोट लोहिया छै। आब ई सूपमे बढ़िआँसँ मिला दै छियै। एहिके पैघ चीजमे मिलायब, सूप रहए या अढ़िया रहए, जे कोनो पैघ सामान रहए, ताहिमे मिलायब। ई गरम छै, एहिके पानि लगा लगा कऽ बढ़िआँसँ मिला लेब। आब एहिके मिला देलियै। आब बनबै छै, गोल गोल बना लेब बढ़िआँसँ। एहिके टाइट कऽ कऽ बन्हबै, जेकि टाइट रहत तहन की हैत, ई भहरत नहि। ई लाइ हम बना कऽ अहाँ सबके देखा देलहुँ हेँ। अहिना हम बनबै छियै, अहूँ सब अहिना बनायब। आब अगिला वीडियो आबि रहल अछि तिलबाके। ई पूरा वीडियो देखऽ लेल बहुत बहुत धन्यवाद। वीडियोके लाइक कऽ दियौ, चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ।